हमर घर वाला है से नहीं जान। हरदम ओकरा मन में छह पाँच लगले रहे है, हरदम सबके बीमारी फैलल रहे। बज्जर खसो कतौ हमरा घर से बाहर जाय दी, कतौ घर से बाहर खाली कहि के बार बंद कऽ के राख, जेना हम कैदी रहिए तेनाहिते। ये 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 ये। गम्या गम्या हाय, अहाँ तऽ कथी करै छियै? अरे आहे छे भेंट करे ला तऽ एलू। हमरा से भेंट करेला? हाँ। हमर घर पर चढ़ कऽ के माय गए, कोई देखते तऽ की कहतै? चल, नीचे उतरू। अरे नीचे उतरू चाल ना। पर चल के केना नहि एबै? अहाँके केबाली बंद छल, ताहि के चलते हम एलू। आवाज लगैती, हम खोल देती, अगर कोई देख लेती तऽ कथी कहतै? नीचे उतरू ना। कोई नहीं देखलकै, कोई नहीं देखलकै, रुक जा। बाप रे। कनि पकड़ू तऽ ये। हंसी लगा, हंसी लगा यहाँ क्या तुम्हारे पीछे तोड़ दे हमारे देख क्या। बुझा थालो थपले। हे, पानि छीट के राखै छै अंगना में। ये उठू। मैं गए, अहाँ के की उतारू? हमरा डांट पीछे तोड़ देबा। भगवान, अगर कोई देखते तो मार देते। अरे कोई नहीं घर वाला के देखते। कह देते। बैठू ना, ये नहीं आओ ना, ये नहीं आओ। निकी कहबे हमरा? ये एगो बात कहू? की? अहाँ के प्रेम हम कऽ लै छी। हाँ, बात तऽ अहाँ सब दिन कहै छियै। अरे सब दिन कहै छियै तऽ ओ अलग बात है, आइ दोछल बात है। कथी दोसर बात है? अहाँ हमरा से प्रेम करै छी, हम केना मानू? अते दिन कहै छी हमरा ई चीज आनि दू, लेकिन अहाँ कुछ आइ तक आनि के देलियै या? ये अहाँ आँखि मुनू तऽ तकर बाद देखबै अहाँ की आनलहुँ अहाँ लए। हम आँखि मुनू? हँ तऽ। अच्छा ठीक छै, लू। आँखि मुनू। कथी है? आँखि खोलू। या देखियौ, हे हे हे। My गे my, केहन छी अहाँ? थोड़ जाउ। चमौचा। ई समोसा लिट्टी खरीद हम लऽ के आवेला? अरे इहो खाउ अहाँ, आ जे कहने छलै सेहो अनने छियै ना? सेहो आनने छियै? हँ। हम केना विश्वास करू? ए केना विश्वास करबै? देखा देब तऽ विश्वास करबै ने अहाँ? हँ, देखाउ। ठीक छै, देखाइए दै छी। ये देखियौ, देखियौ कतेक तोह लगा के अनने छियै चोला के। हाँ। खरीदलियै हन नवका। कथी है? ये देखियौ। गे my, गे my, गला में का हार। हाँ। कते सुंदर है, गे my, कते सुंदर है, टीको है, बाप रे। कान में का सबटा आइयो। हाँ। लेकिन एकटा बात पूछू? कहू ना, की बात पूछे के है, कहू ना। ई तऽ बड महंगा है, एते पैसा अहाँ लग कतऽ से आयल? ये एतबे छोटा चाचा वाला पूछ देलियै। छोटा सा बात लगे है। तऽ एते की महंगा बुझाइ है? एते महंगा केना के लेलियै अहाँ? ये हमर दादा जे दै छलै ने तीचन फीच रुपैआ, ओहि रुपैआ के हम माछ तल के थोड़बे दै छलियै, ओ रुपैआ हम अपने लग राखि लै छलियै, बुझलियै? आ ओतबे नहि, पेटी में दादा चोला के रुपैआ राखने छलै, तऽ हम ताला के तोड़ि के आ पेटी में से रुपैआ निकालि लेलियै। के माय, अहाँके दादा देखत तऽ मारि देत अहाँके। धुल जाओ, बुझतै तब न। दादा थोड़बे बुझतै जे हमर पोता चलेला। अगर बुझि जेतै तऽ अहाँके लिए तऽ हम मैलो खाइ लए तैयार छियै। झिचकुम झिचकुम। ई धिचकुम धिचकुम कथी है? ई अहाँ हमरा से कते प्यार करै छियै ने? अते तऽ प्यार हमरा घरो वाला नहि हमरा से करै ही। बुझब किया नहि कहै छी, हमरे छै बियाह कऽ लिअ ने। नहि करि सकै छी। छै किया? घरवला नहि प्यार करै तऽ हम प्यार करै छी ने। आँय, अरे कोनो चीजमे अहाँके कमी नहि होइ देब, कोनो चीजमे नहि। सहीमे दादा के लिए खाइ छी हम। ओ तऽ मालूम पड़े अखनते से जे कि अखनी जे कहै छी से आनि के दऽ दै छियै। देखै छियै। शादी के बाद की करबै? बाप रे। वाह। वाह। वाह बेटा वाह। अहाँ? हाँ। अहाँ काज पर नहि गेलियै? न। से किया? से किया, हम बुझै छलियै कि एक ने एक दिना ई छौड़ा धरेबे करतै, आइ ई धराइए गेलै। मतलब? मतलब आइ हम काज पे नहि गेलियै आ ओ सीढ़ी हमही रखने छलियै कि छौड़ा चढ़ि के जायत तऽ पकड़ेबे करत। अकल छे तऽ एकदम चौछत निकलल हन। आँय, हम सोचै छलहुँ कि हम ते छी, हमलो से ते ते अकल छे है कौन रे। गांव घर के लोग तऽ हमरा कते दिन तोरा बारे में कहलको, लेकिन हम विश्वास नहीं करे छलियो। ने मारी ना धिया आइ पुता है। लेकिन आँख से देख लेलियो। धिया पुता ने मारी ना यार यार। ए, हट के भैया तोरा। भैया भैया हट के। भैया भैया सब ना के गाल छलियो हैं? हट के रे। भैया तोरा की करना? ने मारी ना धिया पुता, ने मारी ना तो चोट लग तोरा जेतै। मारियो? नहीं। हाँ? नहीं। तोरा मारियो? नहीं। तोरा मारियो? नहीं। हैं? नहीं भैया, चल जाना भैया, ना चल जाना, चल जाना, चल जाना, चल जाना भैया, ना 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 ना, ये भैया। जो अंदर। यार देख ना। नया नया नया। चल बाबा लग चल, चल तोर बाबा लग। ना, हमरा बाबा रंग नहीं लगा। रे चूना लेल छै रे, देखियौ आय कतौ था पता देखै छियै का ई कहाँ घुसि गेलै से नहि जानि। भिनसर के हम जे पढ़ै लए भेजै छियै का, आ मास्टर साहब कहलकै कि जे हमरा ई ट्यूशनमे एबे नहि करैया। रे सुन रे बौआ रे, हमरा पोता के देखले हन चूना लाल के? नहीं देखली हन। आखिर कतऽ गेलै से नहि जाय। ऐं, पूरा गाछी बिरछी में खोजि कऽ एली हन, ऐं, आ से कतौ नहि मिलल। नहीं देखलियै तू सब? नहीं देख लिया। अच्छा ठीक है, खेल खेल। रे चूना लेल छै रे। भैया ना, चल जाना। अरबा तोर हमरा बाबा दादा रंग नहीं लगा। पढ़बे लिखबा ले हाँ, तो तू साला फुटानी झाड़े छै हैं? हैं? हाय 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 हाय। बुढ़वा काका। दादा। ए, हमर पोता के किया पकड़ने छी बौआ अहाँ? आँय, की केलक? बाप रे बाप, घेटी काट देलका हमर, की कह देलका हैं? खेती काटि देलक? हाँ हो। रे रे, की केलही हन रे? की केलही हन? आँय। नहीं कुछ। रे सरवा रे, तोरा भीषण का ट्यूशन भेजै छियै तऽ ट्यूशन तू किया नहीं गेलही? मास्टर साहब घर पर आयल छलै का जे आपका पोता नहीं पहुंचता है ट्यूशन में। अरे कहाँ गेल छलियै? हम बतबै छियै कहाँ जायता, पकड़ के रखो ना, हम बतबै छियै। ई हमर कनिया के साथ नैन मटक्का करै छलै हमरा घर में। तोरा कारण हम घर पे छोड़ देलियै, लेकिन आइ नहीं छोड़बा, हम कह दै छियै। कनिया के संगे? हाँ। रे सरवा रे, रे कुपत न रहा। आँय, कथी ले तोरा हम जे पोसै छियौ पालै छियौ का? आँय? एतबा नहीं कक्का, एक दिन के बात नहीं है, कते दिन हमरा गांव घर के लोग कहलक, लेकिन हम नहीं पतियै। कहलियै धिया पुता है, छोड़ दै छियै। आ ई धिया पुता की बाप बने को कोशिश कर रहल है। ई तऽ बड़ा सही बात कहै छै का। ई तऽ गलत आदत है का, गलत आदत है। हम चाहै छी कि हमर पोता पढ़ि लिख कऽ जे नीक आदमी बने, लेकिन ई सरवा जे है मौगी छोड़ि लग जाके घुसिया जाइ है का मौगी छोड़ि लग। आँय? टूबर है, बाप टूबर है, तो ई अथी करे कुकर्म करे। इतिहास फुकाला है जे सब सकल बाप के खा गेलै, मैं के खा गेलै। आँय, हमरा माथा पर अजम बारी बोझ बनि कऽ है का। आ प्याज खा कऽ ढाकी ढाकी देखन, ढाकी देखन सरवा के। आँय, ए तू हमर नाव बुड़ेबे रे कुकाला, नाव बुड़ेबे। दादा, गलती हो गेल। पूरा ढोरहाईपुर में हमर नाम चलै है का कि ढोरहाई जी, ढोरहाई जी। ऐ ऐ हमरा सब जे नाव मटिया मिला रहल हन का, सब नाव जे हम मटिया मिला देलक रे। यहाँ दिन देखे खातिर तोरा हम जे पोसै छियै पालै छियै रे। अब नहीं। काका। दादा। ठीक है, लो जा एकरा, हम समझा दिया एकरा बढ़िया से, ठीक है ना? जाइ हम छियै। बौआ, जाओ जाओ, हम समझा देबै। ऐ देखलही रे, अपन आदमी छै तब तोरा छोड़ि देलकौ, नहीं तऽ मारि कऽ तऽ देह हाथ छोड़ि दितौ, तोरा छोड़ि दितौ देह हाथ। अब नहीं आते जल्दी दादा। सत्यानाश भऽ गेल, सत्यानाश भऽ गेल। की की हम सपना देखने रही जे एके गो हमर जे है सहारा पोता है, एकरे पढ़ा लिखा के कुछ जे है नीक व्यक्ति बना देबै ताकि हमरा जे है कोनो तरह के दिक्कत नहि होत बुढ़ारी में। आ से देखियौ केहन कुकाला भऽ गेलै। की कहै छली मौगी संगे रे? की कहै छली मौगी के संगे? पढ़ाई लिखाई छोड़ि कऽ गलती भऽ गेलै दादा, आइ दिन से हम नहि करबै एहन काम। गलती भऽ गेलै। कान पकड़ै छियै। छोटे छोटे गलती बड़का गलती भऽ जाइ है, छोटे छोटे गलती। आइ दिन के बाद जे दोबारा हम सुनि लेलियौ कि तू ही रहबे घर में कि हम ही रहब, सरबा चल चल देखलियै सब्सक्राइबर बाबू, आइ धिया पुता के कनि नहि ताकूत करियौ तऽ बहस के दूर भऽ जाइ है। बुझियौ, हम कहलियै जे पढ़ै लए गेल हन ट्यूशन आ भेजने रहियै का बैग टाँगि देलकै, जाउ पोता पढ़िया लिखिया। आ से देखियौ कहाँ दून जाके घुमि गेल छलै कोनो मौगी छौड़ी लए। अहिनामे ने जिन्दगी बर्बाद भऽ जाइ है यौ, अहिनामे जिन्दगी बर्बाद ने भऽ जाइ है। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि धिया पुता पर जे पूरा जे है अपने सब जे निगरानी करियौ। धिया पुता कहाँ जाइ है, उठै है, कहाँ की करै है, नीक जकाँ पढ़ै लिखै कि नहि, हमेशा सर्च करैत रहियौ, नहि तऽ बच्चा सब अहिना बहसके दूर भऽ जाइ है आ अहाँके आइ नहि काल्हि नाव हँसाबे पड़त।